अध्यक्षता करैत मुखिया जी जे एखन मंच संचालन करैत रहै राजेश कुमार जी, हमर पार्टीके माननीय विधायक, बेनीपुर दरभंगा जिला के माननीय विधायक और दरभंगा जेडीयू के जिला के अध्यक्ष अजय चौधरी जी, अमन भूषण हजारी जी जे बगल के कुशेश्वर स्थान के अहाँके विधायक छथि, राजकुमार राय जी जे पूर्व विधायक हसनपुर के छलै और लगातार एहि क्षेत्र के चिंता करैत रहे, हमरा बगल में बैसल विनोद मिश्र जी जे आरजेडी के प्रत्याशी रहे 2020 में अलीनगर विधानसभा से, ललिता देवी जी, जयललिता देवी जी जे प्रमुख छथि विधान के प्रमुख भेलै, राजेश कुमार जी मुखिया, राजेश राय जी जे प्रखंड अध्यक्ष छथि कुशेश्वर स्थान पूर्वी के, राम बालक सिंह सरपंच, राम बालक सिंह जी तो विधायक छलथि, वीरेंद्र कुमार हिटलर जी जिला महासचिव जेडीयू के, जतेक साथी और एते पैघ संख्या में अहाँ सब आयल छी और my बहिन सेहो एते पैघ संख्या में कार्यक्रम में आयल छी। ई कमला जनसंपर्क यात्रा हमसब कऽ रहल छी आ सही बात ई छै जे पिछले साल ई विभाग द्वारा प्लान भेल रहै, लेकिन पानि बेसी आबि गेलै तऽ ताहि दुआरे ओकरा हमसब एहि साल एखन काल्हि हम ई यात्राके शुरुआत केलहुँ। बाबू बरही छै मधुबनीमे जतऽसँ कमला आबै छै और दे दीजिए दीदी अबै छै बाबू बरही जे कमला अबै छै ओतऽसँ या पिपरा घाटसँ हमसब यात्राके शुरू केलहुँ और पूरा मधुबनी जिला हो, दरभंगा जिला हो, आइ अंतिम मीटिंग छै। काल्हिओ 5-6 जगह मीटिंग रहे मधुबनी जिलामे, फेर दरभंगा जिलामे, आइयो भोरसँ गौरा बोराम साइडमे मीटिंग रहे, ओकर बाद कुशेश्वर स्थानमे कोटगामामे रहे आ तकर बाद अहाँके बीचमे एलहुँ। ई यात्राके दूटा उद्देश्य रहै। ई कमला आबै छै नेपालसँ और नेपालमे हाइडेम बनबाक छै, एकर चर्चा हमसब कए बेर सुनै छी। तऽ जहन हम मंत्री भेलहुँ ओकर डिटेलमे कागज देखलियै। अब नेपाल तऽ भऽ जाइ छै विदेश, ओतऽ तऽ भारत सरकारके सेहो बात करऽ पड़ै छै आ ओतऽ काजमे समय लागि रहल छै। तऽ हमसब सोचलियै जे भाय कमसँ कम एहि साइडमे जे काज हेबाक छै एहि दुआरे लोकके दिक्कत नहि होइ कमलाके एहि साइडमे, तऽ आईआईटी रुड़कीके लोकके बजायल गेलै और वएह सब सबटा काजके डिटेल बनेलखिन जे कमला केना दुरुस्त कयल जाय। आ हमरा लगैए एकटा कमला दुरुस्त भऽ जेतै तऽ फेज वाइज दुरुस्त करऽ पड़तै, तऽ बहुत पैघ इलाकाके बाढ़िसँ निजात हमर पर्सनली माननाइ अछि आ पर्सनली नहि सबके माननाइ छै। जँ मिथिला एरियामे बाढ़िके अस्थायी निदान भऽ जाइ छै आ सिंचाइके व्यवस्था भऽ जाइ छै तऽ मिथिला एरियाके हाथ पकड़ैवला पंजाबो हरियाणा नहि बनि भऽ सकै छै। एखनो पंजाब आओर हरियाणा जे देख रहल छी ओकरा बनबैमे बिहारीके सबसँ बेसी हाथ छै। तऽ जहन ओ जाकऽ पंजाब बना सकै छै, जाकऽ हरियाणा बना सकै छै, जँ ओ व्यवस्था आओर सुविधा हमसब बिहारमे ओ चीज कऽ देबै तऽ ई काज असम्भव नहि छै। दिक्कत एकटा जरूर छै जे कहबै किया नहि भेलै जे नेपालके सँ, कियाकि बिहारके सीमामे पानि अबैत रहितै निदान भऽ गेल रहितै। एकटा समस्या छै जे ओहि साइडमे छै। तऽ ओ जहन रुड़कीके रिपोर्ट एलै ताहिमे छलै जे जयनगरमे कमला नेपालसँ अबै छै, ओहिठाम बड़का बराज बनबाक छै और मुख्यमंत्री जी गेल रहथिन जयनगर, ओतऽ ओ बराज सैंक्शन भऽ गेलै। 400 करोड़ का बराज जयनगरमे टेंडर भऽ गेलै, काज शुरू भऽ गेलै 2023 तक। जँ कहियो वीरपुर गेल हेबै, जँ कहियो वाल्मीकि नगर जेबै तऽ वीरपुरमे देखबै बड़का बराज बनल छै। वएह बराज आइ कमलाके ऊपर जयनगरमे बनि रहल छै। 2023 तक ओ बराज बनि जेतै तऽ ओतऽसँ कंट्रोल तरीकासँ पानि अहूँके एरियामे कमला जे एतेक तहस नहस करै छै से पानि काफी कंट्रोल भऽ जेतै। दोसर हुनकर सुझाव रहै जे कमलाके दुनू जे एम्बैंकमेंट छै, दुनू जे बांध छै, ओकरा मजबूत करैके, चौड़ा करैके, माटि दऽ कऽ मजबूत कऽ कऽ ओहिपर पीच करैके, जे गाड़ी घोड़ा चलतै तऽ कम्पैक्शन भऽ जेतै, दबि जेतै, तहन टूटैके सम्भावना कम भऽ जेतै। कियाकि एतुका कमलाके माटि बलुआहा माटि छै, ओ पाक नहि छै, तऽ ओहि दुआरे ओ बेसी ओहिमे सीपेज भऽ जाइ छै। ताहि लऽ कऽ तऽ पहिल सैंक्शन भऽ गेलै। 325 करोड़के काज भऽ रहल छै। 400 करोड़के बराज आओर 325 करोड़के पिपरा घाटसँ रसियारी तक दुनू एम्बैंकमेंट पर चौड़ीकरण पक्कीकरण के काज चलि रहल छै। ओहो 2023 मे भऽ जेतै। आब रसियारी से फुहिया ई जे छै, ई अगिला फेज में कमला के पूरा छोड़ दीजिए ना, बैठिए ना, बैसू ना। जे कमला के पिपरा घाट से लऽ कऽ, जयनगर से लऽ कऽ और फुहिया तक जे अंतिम पॉइंट छै, जतऽ कमला कोसी में मिलै छै, इएह ने पॉइंट छै, कमला कोसी में मिलै छै, 111 किलोमीटर छै। तऽ रसियारी से फुहिया तक जे पश्चिमी बांध छै, ओहो पश्चिमी बांध के डीपीआर बनि कऽ विभाग में हमसब मंगा लेलियै और एकरो चौड़ीकरण आ पीच रोड जो फुहिया से बनि जेतै, रसियारी, रसियारी से झंझारपुर, झंझारपुर से बाबूबढ़ी, बाबूबढ़ी से जयनगर, आ जयनगर के बाद जो विदेश जायके मोन हैत तऽ नेपाल टेप सकै छी ओहि कात जाके। ई जे रोड एते दूर बनि जेतै, आधा बनि गेलै आ बचलाहा रसियारी से लऽ कऽ फुहिया तक के प्रपोजल सेहो आबि गेलै हँ। और एक बेर ई काज जे प्रोग्रेस भऽ जेतै तऽ मार्च के बाद अबै छै बजट, जे नया बजट हेतै ताहिमे निश्चित रूपसँ हमसब प्रयास करबै जे एकरो सैंक्शन करा कऽ ओहू पर काज शुरू कऽ देबै। आ ई काज जे शुरू भऽ जेतै, ई बनि जेतै, तऽ आब अनुमान कऽ लियौ, एहि कमलासँ जहन एहि पर गाड़ी चलऽ लगतै, पूरा लोकके एनाइ गेनाइ शुरू भऽ जेतै, कतहु अहाँके निकलबाक हैत, एकटा पैरेलल रूट भऽ जेतै एहि क्षेत्रके लोकके निकलैके वास्ते। आओर हमरा लगैए जे कमलासँ जे परेशानी होइ छलै, जे बाढ़ि अबै छलै, केओ नहि चाहै छै आपदा पर जीवी। केओ नहि चाहै छै जे 1 क्विंटल अनाजके लऽ कऽ अथी करी। सब चाहै छै जे हमरा व्यवस्था ठीक भऽ जाय, जे हम ओकर हमर खेत नहि दहाय, हमरा उपजा हुए, हमर सिस्टम ठीक भऽ जाय। तऽ कमलाके तऽ हमसब दुरुस्त करैमे लागि गेलियै आओर एहि दुआरे काल्हिसँ यात्रा कऽ रहल छी आओर एक एक चीज देख रहल छी। विभागके इंजीनियर सब सेहो चलि रहल छै जे कतऽ की दिक्कत छै। लोकके सेहो फीडबैक लऽ रहल छी जे ओ फीडबैक भेट जाय जे ओहिमे आओर की करबाक छै। आओर 2023 तक अबैत अबैत एहि काजके पूरा हमसब दुरुस्त कऽ दियै तऽ कमसँ कम कमलासँ जे एतेक पैघ क्षति होइ छलै, एक बेर बाढ़ि अबै छै, एक जगह टूटै छै तऽ कते नुकसान होइ छै, करोड़ों रुपैआके रोड टूटि जाइ छै, बिजलीके तार पोल खसि पड़ै छै, खेती बर्बाद भऽ जाइ छै, जान माल बर्बाद होइ छै। ओकर हिसाब जोड़बै, आपदामे जे खर्चा होइ छै, ओ पैसा तऽ जनतेके पैसा छै। ओ तऽ आओर कोनो काजमे लगितै जे ई बर्बाद नहि होइतै। तऽ एहि बिहारके जे सबसँ पैघ समस्या छै जे इएहमे पाइ सभटा लागि जाइ छै, असली काजमे फेर गड़बड़ा जाइ छै। तऽ ई जे निदान भऽ जेतै तऽ हमरा ख्यालसँ बहुत पैघ जनसंख्याके मदद एहिसँ हेतै। दोसर, आब एक मिनट, अन्त तऽ नहि छै काजके। एखन तऽ कहलहुँ बजटके छै सीमा, ओहिपर तऽ काज कैए रहल छियै हमसभ। दोसर, जे एंटी फ्लड सुलिस बना रहल छी, काज तऽ बहुत छै, लेकिन इएह काज एखन ठीकसँ उतरि जाय जमीन पर, एकटा बहुत भारी काज भऽ जेतै ई बेल्टके। दोसर छलै एंटी फ्लड सुलिस। आओर एहि बेर बाढ़िमे एखन राजकुमार राय जी कहै छलै, तऽ एहि बेर अनुभव केने हेबै, बाढ़िमे प्रकोप कम रहलै। आओर अगिला बेर लगभग जून तक एकर व्यवस्था एहन भऽ जेतै 2023मे जे बाढ़िके प्रकोप बहुत कम अहाँके देखा पड़ि जायत। ताहि दुआरे पहिले रहै एतऽ 8 बेंटके, आब 12 बेंटके भऽ गेलै, ताकि बेसी पानि ओहिमे निकलै। आओर ई 38 करोड़सँ काज भऽ रहल छै, अहाँके सामनेमे बगलेमे बनि रहल अछि। आओर हम एखने चेक केलियै हँ विभागसँ जे एहि एंटी फ्लड सुविधासँ करेह नदीमे पानि खसि जेतै। आओर ई बैक वाटर जे कहै छियै बागमती अहाँ करे, ओ बैक वाटरके पानि एहिमे पूरा अबै छै। तऽ ई जे एंटी फ्लड सुलिस बनि जेतै पूरा, तऽ बैक वाटरके पानि एनाइ बन्द भऽ जेतै। एहि जून तक, जून 2023 तक ई काज पूरा भऽ जेतै। आ जून 2023 तक ई काज पूरा भऽ जेतै तऽ एहि बेल्टमे जे एते पैघ बाढ़िके समस्या होइ छलै, ओ 2023 अगिला बाढ़िसँ पहिले अहाँके लगभग एहि काजके निदान भऽ जायत। काज चलि रहल छै, अहाँके सामनेमे छै, अहाँ देखैत हेबै काजके।